तऽ तोरा देलको रोटी खाइ तू फेकले किया? अरे अपना खाइत रहे छौ खुआ मलाई दूध और आनि कऽ हमरा एको रत्ती कहियो दूध और दै छौ सुखले नून दूध रोटी खाइ दै छी छौ। आ बूढ़ भेलै तू कोन काम करै छी हैं? अरे हम बूढ़ भए गेलै तऽ तू दूर भए गेलियै रे। मुँह और धोइ कऽ चलि एलहुँ। हे कनिया, कनिया, ए लाबऽ ने खाइ लए, भूख लगल छै। एक भोर मुँह और धोलू, अखन तऽ बैठल छु। देखक दिन उठि कऽ एतऽ तक चलि एलै। लाबऽ ने खाइ लए, भूख लगल छै। अंगना घर में बाहर बा, हिनका खाइए लए दऽ देबै। हाँ? भूख लगल छै तै पर ने मांगलियै खाइ लए। लाबऽ ने खाइ लए। अंगना घर में बाहर बा। तऽ दिन उठि कऽ कतऽ चल, कतऽ तक चलि एलै। 10 बजे हेतै लगै छै। कहाँ 10 बजे छै? हमरा काम करऽ दियौ। भूख लगल छै, नहि देबऽ खाइ लए? आँय, बूढ़ पुरान हमरा भेल। बड़ भूख लगै छै। जा हमरा दूरा बचना कामो करल नहि होइ छै एकरा। तऽ भूख लगल छै तऽ नहि मांगबऽ खाइ लए? आँय? काम के करतै? बूढ़ पुरान भेलू, काम खाली काम, पेटे खाली वाला कामे चलै कहैत छै। रहै, कामे कामे कहैत रहै छै। एकरा जे दूरा बचना के नहि काम धंधा कए देतै। बूढ़ पुरान के लगै छै कोइ इज्जत नहि छै, कोइ इज्जत नहि छै। भगवान हमरा लिए कतऽ छै था नहि चलैया। हिनका चर चर करै छथिन। हँ। दूरा बथना पर नहि जाय लै छनि की? हँ? ए कनिया तऽ एते लोग मरै छै, हिनका लिए औरदा नहि भगवान लिखने छै। ए कनिया तऽ हम अंगनो मे आबि कऽ बैठियो। हँ? बुझाइ छै अमृत घोरि कऽ पी लेने छी। देखिन दुआर पर हमरा काम कर दिअ, जाउ गो दूरा पर बैठो। अंगना घर बाहर दिअ, जाउ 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 दूरा पर जाउ। बूढ़ पुरान के कोइ इज्जत नहि। जाउ दूरा पर बैठल रहल। भगवान कथी लए बूढ़ पुरान बनल के था नहि चलैया। नहि काम धंधा करऽ दै छै, नहि किछो। आबि कऽ बैठ रहल बीच अंगनामे। ए कनिया, भूख लगल छै, खाइ लए कनियो दए दे ने। खाय लए नहि बनलक हन। देखै छियै ने अंगने बारै छियै। तऽ तू तऽ उठबो करै तऽ बड़ी लेट कए कऽ की करबह? कनि चीज नहि छै, सवेरे उठि जाइ छै तऽ बूढ़ पुरान के खाना बना कऽ दए दै छै खाइ लए। तऽ की करबै, भरि दिना राज काज करै छियै तऽ नहि थाकै छियै माँ? जेना और लोग राज काज करै छै, यहाँ टा राज काज करै छै। बैठथिन ने तऽ छै रौतका रोटी एगो दै छियै खाय लए। आ ठीक छै, बैठै छै। बैठथिन, हम कनिया या बहारि लै छियै, कात लगा दै छियै तऽ दए दै छी खाय लए। की करबै, बूढ़ पुरान छै, भोरे भूख लागि जाइ छै। की करबै, बूढ़ पुरान के कोइ इज्जत नहि रहै छै, कोइ इज्जत नहि रहै छै। आ पुतोह जा, पुतोहके तऽ बात कनि मानऽ पड़तै। नहि मानबै तऽ जाब कतऽ हम? एहि उमरमे कतऽ जाब? हमर बेटो जे छै ने एकटा, कहै छियै ने तऽ चलि जाइ छै ओ ने। एक अथी ने बात मानै छै। जानि कऽ बेटे नहि तऽ पुतोहु कतऽसँ, पुतोहु कतऽसँ? पहिले बेटा होइ छै तब ने पुतोहु। की करबै, हमरा तऽ रहऽ पड़तै घरमे। नहि जाइ रहबै तऽ जाब कतऽ, जाब कतऽ? दऽ दै छियै खाय लए। एना रोज दै छियै रोटी तऽ पानि आनि कऽ दए देबै। हे लेथिन रोटी रहै रौतका एगो, खा लेथिन तब। ए कनिया, तोरा इएह रोटी मिलल? हँ, देखियौ देखियौ, बूढ़ पुरान के इएह की करबै? नून तेल रोटियो नहि खायब तऽ की करब? ए पानि लाबऽ ने कनिया। पानि नहि ने आबै तऽ छी। नहि तऽ गारा लागि नहि जाइ छै। लाबऽ, नहि पानि बुझै लऽ कऽ आबै छथिन। छियै। लाबऽ लाबऽ। हे लेथिन। माँ खेथिन तब हम जाइ छियै दोसर काम करै लए, बुझलखिन? हम जाइ छियनि काम करऽ। हे, रोटी नहि नीक लगै छै, हम नहि खेबो। हमरा सुखले नून रोटी नहि नीक लगै छौ। सुखले रोटी नून रोटी मे तऽ फेक देलकै। कथी लए फेक देलियै? आ अपना खाइ छै सब्जी रोटी, सब्जी दालि रोटी। हमरा सुखले नून रोटी दै छै, हमरा खाइत नहि नीक, हम नहि तऽ खायब। रातिमे नहि खेलखिन रहऽ? रातिमे इहो खेलखिन, हमहूँ खेलियै। जानि कऽ तऽ अखन दुइए गोरा छियै। अहाँके बच्चा बाहर गेल यऽ तऽ दुइए गोरा छियै, तऽ रोटी एगो बचि गेलै। अहाँ भोरे खाय लए मांगलियै, तऽ अखनी हम खाना बनेबै तब ने देब खाय लए। हमरा नहि नीक लगैए सुखले नून रोटी, हम नहि खायब। कनि आबऽ दियौ। अहाँ जहिना फेकलियै ओहिना फेकले रहत। भने तऽ आबैए, आबऽ दियौ। आबऽ दियौ, की करबै? तऽ आबऽ दियौ ने, की करतै हमरा? तऽ आबऽ दियौ। बाप रे बाप, कते भारी छै। लिअ ई अते दूरा बाहर नहि जे लेलियै? लए दिअ के टेम्पू भेटलै रास्ता मे एकोटा? नहि भेटल। हट, कतौ ने टेम्पू भेटै छलै। लिअ, एहिमे देखियौ, अहाँके कपड़ा आर छै, हमर कपड़ा आर छै, बुचिया के कपड़ा छै। अच्छा, राखि दियौ, राखू। की भेलै? ई रोटी किया ना फेकल छै? अहाँके माय फेकलक यऽ। अगे मैं किया फेंकली तू एकरा रोटी के? अरे तोहर बो हमरा अरे, सुखले नून देखै रोटी छै दे ना। हमरा नहीं निकले हम नहीं खाब। है तो तोरा दल को रोटी खा तू फेंकली किया? अरे अपना खाइत रहे तो खुआ मलाई दूध और आइन के हमरा एक रोटी कहियो दूध और दे चल सुखले नून दूध रोटी खाइ दे छी छौ। आ बूढ़ भेली तू कोन काम करै छी हैं? अरे हम बूढ़ भए गेलै तऽ तू दूर भए गेलियै रे। ए तोहर बो बड़ नीक छौ, तोहर बो बड़ नीक ई रोटी छौ। तू नहीं खा सकै छी, राति में रख ले तू नहीं खा सकै छी रोटी। ले पकड़ खो। हम नहि खाबो। गे मैं तोरा ई रोटी देलको तू किया नहीं खेली हैं? बूढ़ भए गेली आब तू कोनो काम कर लै छी? अरे हैं? हमरा की करबै, दांत नहि काम करैया, बूढ़ पुरान भेलौ, दांत काम नहि करै, तैं बुझबै नहि। यौ। करै छै। ई नहि कोनो राज काज लागिय, नहि कोनो काम धंधा करैया, नहि हमरा करऽ दैया। खाली हम माछ क्या करै छी? हँ, नहाय दैया दोसर तऽ 10 दिन पे एक दिन नहाइया, कपड़ा लत्ता एते गम दैया, कहत हमरे खींचै लए। है तो तू अपन कपड़ो कपड़ा नहि खींचे खींचै। खींचै छी हैं? अरे हमरा कल बजे छै, कल चलल नहि हेतै, की करबै, नहि कहबै की देलौ। के चला देतौ तोरा हैं? धियो पुतो एकटा छै तऽ देखियौ तऽ ई सब जे पानि अथी करतै, देखियौ तऽ रोटी कोनो कथी हाँ, छै, खो रोटी, रोटी खो। केहन लरम छै देखियौ तऽ। नहीं तो भुखले रही तो, भुखले रही, भुखले रही। हाँ, नहीं जा खाना, खाना नहीं जा, खाना नहीं जा। जो, जो, घर चल जा, मत। नहीं, धिया पुता हरान करतै से से नहि देखै नहीं छी। खेतै, भाषण करै छै बेटा बेटा दे बेटा पुतो कदो जब बेटे ने कहू हमरा कहल बची दियो तो पुतो करो। भाषण करै छै तऽ उ रोटी नहीं खेतै, उ रोटी नहीं खिया हैं? देखी तो क्या लाग रोटी, देखी तो क्या लाग रोटी, क्या लाग रोटी। अरे तो ई खाई तो तो ई खाई तो तोरा तो क्या है, तोरा तो क्या। हम तऽ एलियै बाहर से अखनी एबे तऽ करलियै तो कनी कला हेतै तब ने हम खेबै। यार कि बाहर चली तो गेली घर वाली कपड़ा दे निकाल कपड़ा हमरा क्या तो कपड़ा नहीं नहीं तू कथी करबी कपड़ा लाके, तू कथी करबी कपड़ा लाके? हम नहीं पिनबै कपड़ा हमने पेनने हमने छी हम नहीं पिनबै ना? कपड़ा। पेनने छी ना? ओकर वाला कपड़ा पेनिए पुरान भए जेतै। ओकर वाला पिन्है छी कपड़ा ओकर वाला। करै छै। नहि तऽ अहाँके कपड़ा दऽ देने छी, देखियौ तऽ केहन कपड़ा छै तऽ अहाँके दऽ देखी देने देखी देखी पेट पेट गेल छै कपड़ा, देखी तो पेट पेट गेल छै कपड़ा, कोन कपड़ा दै छै? तोरा निकाल लाबि के देबौ सब पर हैं? बोल लाइव के दियो हमरा नहीं ओकरा लाइव देबै तऽ ओकरा तोरा जन्म न तोरा जन्म छ, हम जन्म न तू छियो। जन्मे छी तस कथी? यौ हां हां ई बूढ़ा पेंशन उठबै जाइए ने, अखनी कहै छै ने हमरा चलल नहि यऽ। हाँ। बूढ़ा पेंशन जे उठबै जाइ छै से खर्च ना चलि जाइ छै। अपने से चलि जाइ छै। तऽ अपने कहियौ। औंठा लगा दै छै तऽ नहि कहैया, औंठा लगा कऽ ओते रुपैआ जे लाबै छै तऽ नहि एकोटा रुपैआ हमरा दै छै, नहि एकोटा रुपैआ बुचिया के दै छै। हमरो तऽ एकोटा कहियो नहि देलकै ई पैसा। पैसा की करै छै? हमरा कहतै कनिया दे ने रुपैआ, दबाइ लाबै छै, बड़ मन खराब छै। बड़ मन खराब छै, अपन वृद्धा पेंशन उठै छै तैसे नहि करै अरे छी? कोन हैं? कोन 400 रुपया रोज 400 रुपया महीना आबै छै, कोइयो 3 महीना पर दै छै, कोइयो 4 महीना, कोइयो नहिए दै फेरो तऽ दै छै। छै ने तब ओते। अरे 6 महीना से औंठा जने लग 6 महीना से नहीं एलै से बुझै छै तोहर बहू हैं, से बुझै छौ? अपने से जाइ छी निकालै लए तऽ किया नहि जाइ छी हैं? 4 महीना से पेंशन कहियो ने कहै छै संग चलऽ तऽ कनिया हमरा संग ले लगै कोन छै छै बुझि रोटी? जेतै। नहीं खाबो हम रोटी नहीं खाबो। किया नहि खेबही? नहीं खेबो। आ नहि खेबही तऽ जो निकल हमरा घर से, घर से निकल। अरे तोरे घर छी सब निकल। ककर घर छी? तोरे घर हमर छी। घर छियै। तोर घर नहि छियै। जिया कतऽ? हमर घर छियै हैं? जल्दी नहि जिया देतै, नहि जा ऊपर गेलियै। हाथ अरे तोर घर नहीं गेलो। तू जे काम करै छी जाइ छी सरपंच लग न के दा के मारि थोड़बे। सरपंच की करतै हमरा? कथी करतौ? सरपंच की करतै देखी हमरा? न ई हमरा जाते दुनू प्राणी मिल जाते जे बेइज्जत करै जाते जे कथी अथी करै, मार बेइज्जत मार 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 नीक बात कहै छी, कहै छी बेइज्जत करै छी। एकटा कहबै जे तोहर बहू हमरा एक ना मारनो रहू। कहिया? खोरनी लाके भने चल मारने मारलो। रहू। एहने एहने चारि गो भने मारने रहू, भने मारने रहू। अरे तहूँ ओकरा सपोर्ट करै छी? सपोर्ट नहि करबै तऽ सुति कऽ उठै छै धए कऽ गारि पढ़ैत रहै छै। भने मारने रहू। जहाँ एक राति सुतल बैठल देखलक कि गारि पढ़ल। भने मारने रहू, यहाँ पर भने मारने रहू। हम तऽ कहै छी और मारे लए। घिसिया के निकालि देबै अंगना सबके। जो जो निकल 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 जो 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 भाग। नहीं हम जेबै, नहीं हम जेबै, हमर घर तोरो के भाग। घर आब नहि रहल। हमर घर तोरो के भाग हम नहि। बाबुओ मरि गेलो, आब आब तोहे टा बचल छी आ तोरा लिए कोइया औरदा ले भगवान लिखतो ने तकर थाह नहि छौ। जो तोरा तऽ नहि अरे जो पूछो तऽ काजे करै छलै, कहै छलै ओकरा लेल औरदा के, आब तहूँ कहऽ लगली रे। कहबो नहि तऽ आब बूढ़ भए गेलियै, कोन अरे काम तहूँ करै छी? एक दिन में बूढ़ हेबी, तहूँ बूढ़ हेबी। बूढ़ हेबी, ओ बूढ़ हेतौ अखनी तब नहि छियै देखबो बूढ़, हैं? अखनी नहि छियै बूढ़। तहिना बैठले रहबै। समय एके जाने रहै छै। खाली पेटे भरल चलबै। भाग, भाग, निकल, जा, जा, हमरा घर से निकल, निकलू। निकल, हमरा घर से निकलू। निकल, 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 जा, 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 निकल, नहि रह। घर छै, अरे हालत करब, खिबैत खिबैत हम थाकि जाइ छी। कर घर छै, कर घर छै। जो, जा। भाग, भाग, निकल, भाग, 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 निकल, निकल, भाग, दियौ टांग पकड़ घिसिया के, जा, निकलू, निकलू, निकलू। निकल, चलो, निकल, भाग, निकल, भाग, निकल, निकल, भाग, निकल, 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 भाग, निकल। देखै छियै सरपंच मुखिया की करै छै। सरपंच मुखिया लग जाइ छै। अरे निकालि दियौ अंगना से। निकालू तऽ निकालू, निकालू, निकल, निकालि दियौ, तोरा नहि छोड़ब, तोरा। निकालि दियौ। चलू, चलू, अंगना चलू। जाइ छै सरपंच लग, ओकरा न गधा के मारि मरेबै, हमरा दुनू प्राणी मिल कऽ मारलकै। जाइ छियै सरपंच लग, दुनू प्राणी मिल कऽ हमरा मारलकै। जाइ छियै सरपञ्च के, हम ओकरा लए जाइ छियै सरपञ्च लग जाइ छियै। बड्ड मारि मारलकै हमरा। रौ सरपञ्च तऽ बना देली। हाँ। भरि गाम घुरि कऽ हाथ जोड़ि कऽ नहि खर्चा तऽ करवा देली। हाँ। इलेक्शन मे कते खर्चा होइ छै बुझल छौ ने? हाँ हाँ, बहुत खर्चा भेल हेतै। खर्चा आर तऽ भऽ गेलै। अरे गाम घर मे मारि पीट होइ छै कि नहि होइ छै? ऊ तऽ हबे करतै, कतौ ने कतौ भाबे करै छै। अरे कम से कम हेतै, पंचायती करबै तबे ने पैसा हेतै, घूस तूस लेबै तब ने ओ इलेक्शन के खर्चा ऊपर हेतै। हाँ हाँ एतै, कखनो ने कखनो कहियो ने कहियो मोकिल एबे करतै, शान्त रह ना। हेलो चुनाव जीतला तऽ 2 साल भऽ गेलै आ कहै छी एबे करतै एबे करतै, होइ छै बुझाइ तू टोल टोल पर घुमै छी आब कि हमरे पछुरामे बैठल रहै छी? अखन तऽ हम कमे समय घुमै लए जाइ छियै, अहींके पीछामे रहै छियै तब ने कनि हमरो हेतै। अरे हेतै तऽ घुमबही टोल पर, बुझबही इलेक्शन बेरमे खूब घुमबै छी, अखन तब एनामे तऽ अगिला साल जीतो ने देतौ। अच्छा हम आइसँ काल्हिसँ सब दिना घुमै लए जेबै, गोटा गोटा मोकिल के हम पकड़ि कऽ लाबबै। अरे मोकिल के पकड़ि कऽ नहि लाबल जाइ छै केस मुद्दालयमे, अपने मोकिल आबै छै। अपने हेतै? खाली तू पता लगबी कोन गाममे लड़ै छै। हाँ, तऽ कहतै ने फेर ई जे सरपञ्च के चमचा छै मेन, हाँ। हमरा तऽ कहतै ने, हाँ, हाँ। हम ओकरा कहबै ने जे चल ओते फैसला हेतै पंचायती मे। हाँ, हाँ, हाँ। ई कहना सरपञ्च साहब यौ, चेन यौ। हेलो, हेलो, देखी के हल्ला करै छै। हल्ला कर छै? हाँ, देखी के हल्ला करै छै। सरपञ्च साहब यौ। देखै छियै हम। हाँ, देखी, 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 देखी। यौ सरपञ्च साहब यौ, चेन यौ, यौ ने यौ। के छियै अहाँ यौ? यौ हम रबिया के माय छियै, हमरा रबिया बड्ड मारलक, हमरा सरपञ्च से काम छै, दुनू प्राणी मिल के मारलक। मारलक? हाँ, बड्ड मारि मारलक। पंचायत करबै? हाँ, सरपञ्च से अच्छा, समाज- बैठल दुआरे पर चलू। यौ सरपञ्च साहब यौ, यौ सरपञ्च हाँ, हाँ, बाजियौ ना। साहब। यौ हमरा बेटा बड्ड मारलक। अच्छा मारलकै तऽ अच्छा उ शान्त रहू ने, शान्त रहू, मारलकै तऽ हम कहबै ने अहाँ की कहै छियै से की खातिर झगड़ा कए लै छै। अच्छा कहू कहू। यौ बेटा ने तऽ पुतहु के देब, यौ सरपञ्च साहब यौ। नहि नहि होइ छै, होइ छै। यौ बड्ड मारलकै, देह हाथ झाँकि देतै, कहै छै यौ सरपञ्च से हम दुनू के साहब। बात बुझबै ने, अच्छा ठीक छै, तोहर पंचायती हम कए देबौ। अरे हमरा कहै छै घी बोली तऽ हमरा सुखले दूध रोटी दै छै। अच्छा नहि देतै, अच्छा ठीके छै, ठीके छै। यौ बड्ड मारलकै। हाँ तऽ सुन न, सुन न, चुप न, चुप न। पैसा और लाभना छी? अरे गरीब आदमी की करे, 25 टका लोकी चले लगते जे ला के एलियै, की करबै यौ? टेंशन वाला पैसा उठा के लै छै, पुतहु जे छै हमर झीट के ला लै छै यौ, बड्ड मार मारै छै यौ। अच्छा ठीक छै, ठीक छै, हेतै, हेतै। अरे ले पकड़े पियो। हाँ। ई पकड़। कते पैसा छै एहिमे रे? एहिमे सरपञ्च साहब 25 रुपया यौ। 25 रुपया? हाँ। ए 25 रुपया में पंचायती हेतै? पैसा करगर लगै छै तब होइ छै एक तरफा पंचायती। यौ सरपञ्च साहब ते 200-300 रुपया रखने छै घर पर, चलो लेकिन हमरा बेटा से ठीक करवा दे, बेटा पुतहु बड्ड मार मार। अच्छा हेतै ठीक करवा देबै, चलू आबै छी, चलू चलू हम आबै छी, जाओ। जल्दी आउ। हाँ, आबै छी, चलू ने, हम तऽ अहाँके पीछे पर आबै छी। केना रौ पिए? हाँ। 25 टका भेलो, कहीं ओतऽ जरगर हेतै। जरगर हेतै कहलकै ने दबाइ, वृद्धा पेंशन कहलक ओ रखना हेतै, ओ तऽ लोक ही जाय लए बतेलकै, हम जाइ छलै ओकरा आब खाय पिए लए देलकै, मारलकै पीटलकै तऽ भागल एलै हम अपना सब लग। अच्छा। तऽ ओ तऽ आब कहलकै देबै। हाँ। चल ओकरा बढ़िआँ से कनि नीकसँ पंचायती करबै, पैसा लए लेबै। चल चल कए देबै, चल। अच्छा ठीके छै, चल। आइ बढ़िआँ जकाँ भंग टिका दे हमरा बेटा पुतोहके, पैसो लेने छै ने सरपञ्च साहब, जाइ छियै ने। हेलो। हाँ। जितला बहुते दिन भए गेलै, सरकार तऽ कोनो फंड दै नहि छै। हाँ, हैं? हाँ। ताबत साइकिले पर चल, बुझली ने? हाँ। एना एना के पैसा जर करबै हाँ। तऽ गाड़ी कीन लेबै, हाँ, बुझली हाँ। ने? हम बुझलियै। हाँ। मगर हेलो, हाँ। तोरा साइकिल चलबल नहि, हमरा उतारे बस। आँय? उतार हमरा। ले उतार न तऽ। तोरा चलबल नहि छौ साइकिल, मंगनी में गिरा तिरा देबै हमरा। चल ना, चल। पंचायती करे के छै। हाँ, चल। बोलना छै बुढ़िया के घर कहने रही बाबू आयब तऽ ओहि, ओ गाछ लग मोर छै, हमरा घर में आबै के लिए। सरपञ्च साहब यौ, हाँ। यहाँ छै जिलेबिया मोड़, यहाँ यहाँ छै रास्ता घर छै। बुढ़िया के। हाँ। ठीक है, ठीक है, कहने रही गाछ छै मोड़ पर, चल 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 दादा, चल चल। बुढ़िया गेलै हँ तुरते दुआरि पर। अरे धीरे धीरे चल ना, साइकिल एने कतौ साइड में लगा न दही, कोना लए कऽ चलि गेली साइकिल? हेरो रसे रस या ने आगू बढ़ि गेलै कोना लगा देबै साइकिल हैया लगा दै छियै ते हँ लगा लगा लगाते लगाते लगा दी हाँ छै सरपंच जी हाँ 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 हविया रहै छै बुढ़िया दुआरि पर बैठल छै वएह अच्छा, छियै हाँ। ए यो यो सरपंच साहब या हम अहीं का अहीं खातिर बैठल कहली कोनो बेर भूल चूल नहि जाय सरपंच साहब ताहि खातिर हम अहीं खातिर बैठल रहू अच्छा चलि एलियै चल एलियै ले चल आ तऽ चलू कहाँ हमर छै, अंगना केना बिहार अंगना छियै यह। हाँ। चलू अच्छा चलू तऽ अरे सरपंच साहब हमरा जाय डर लगै छै बड मारि मारल चलू ना हमरा आरके छियै ने अखनी डर होइया ए कुनोली वाली हाँ? हम बाहर से की सब लावलिए से नहीं देखलिए नहि देखलियै झोरा कतऽ लावलिए घरमे राखलियै जमन नहीं आता अभी एहि खोलै छै बुढ़ियो नहि छै बने लऽ तऽ की सब लऽ लिअ देखा दिअ ओहिमे बुढ़िया नहि देखियौ छै ना ओहिमे देखियौ ना कथी सब छै निकालियौ ना ई साड़ी हमरा लऽ लिअ हाँ अहीं के साड़ी छियै रह दियौ बुढ़िया देखै छै तऽ डाहे होइ छै दुनिया के एहिमे देखियौ कथी छियै निकालियौ ने एहिमे सँ कथी छियै कोट पैंट छियै यौ हाँ ई हमर छियै हमर कोट बड़ी बढ़िया यौ हाँ राखू बढ़िया छै ई देखै छियै इहो पैंट छियै कोट छियै ई पैंट हँ हमरे वाला छियै इहो बढ़िया भनल लए लेलियै एहिमे देखै छियै खाय वाला सामान छियै सनेस छियै नहि खाय वाला सामान छियै खाय वाला सामान नमकीन और छै हाँ? हैया देखै छियै लिपस्टिक आ गजरा ने एलू अहाँ लग इएह दुइए टा हाँ तऽ पैसे ने बचलै तऽ पैसा तऽ सेटा भेज दै छलू घर पर ने हाँ चलू की हेतै हाँ, ई सब राखि राखि दै दियौ, छी। राखि दियौ। बुढ़िया तऽ देखतै तऽ ओहो बारे हाँ, उठा सही कऽ बात राखि दै कहै छी यो यो सरपंच साहब यो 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 अरे चलू देख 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 हाँ एलियै यो की कहब बैठैयो लए सामान नहि छै से देबो करब नहि छै बैठे लए तऽ कथी हेतै अच्छा अच्छा तोरा बेटा के नाम कथी छौ रबिया यो रबिया हमरा बेटा के नाम हाँ। रबिया खाला रबिया का हाँ, रबिया खाला। रबिया छी रौ रबिया कनि आना आब के छै के छै के छै आना आब कनि ए देखियौ ने के छै के छै तोरा कह अरे या न बड मार मार हम सरपंच के बोला के लाबलियो सरपंच साहब के सरपंच साहब हाँ बड गोर मार लागै मार छी, लाबल गोर लागै छी, हमरा, बड मार इलेक्शन में तू गाँव में नहीं रही हमरा नहीं चिन्है नहि, हम रही बाहरे में छलियै एहि बीच में एबे करलियै ओ अच्छा काल्हि अच्छा, खुना एबे करलियै हम अच्छा, अच्छा। ई सरपंच छियै हाँ हाँ सरपंच यो छियै, बड़का सरपंच साहब सरपंच। बैठू न हमरा बुझाइ नहि छै अब जेना लगे वोट नहि देने छलियै हाँ हमरा बुझेबे ने करै छै अच्छा अच्छा बुढ़िया तू वोट नहीं देना रहा सब बुढ़िया के तू की भेलै तू बुझतो के सरपंच ले सब खा लेकिन हमरा बड मारियो सरपंच साहब कहियो बड मार मार नहीं हमरा अच्छा अच्छा हेते हेते बात हेते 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 आब बड मार मार आइ देखी त तोरा कथी लिए लिया तऽ अरे अयो खैर बात कुर्सियो तऽ दियौ बैठे लए अच्छा नहि कोनो बात छै, की कहब कुर्सी न घर में नुका के राख लेने रहे कुर्सियो जे दैत बैठल देखै छै अखन अखन गेल कुर्सी लाबे दूरा पर फेंक देबै हां हैया लिअ नहि सरपंच करबै साहब बैठू की फेंक फेंक देबै हम कहै छी अहाँके फेंकै लए अयो सरपंच साहब बैठता पियो के तऽ उठि नहि नहि एकेटा कुर्सी चाहे नीचे में बैठ रहू हाँ ठीक नीक आ नीचे में बैठू एकेटा कुर्सी छै हमरा आरके ठाढ़े रहबै अच्छा बैठ ठार मने है छै गप बैठ के जगह हाँ, बैठ चलू बैठू बैठू इतना बैठू सरपंच। सरपंच साहब अपने कथी ले लिए इतना हम हाँ हाँ अरे बुढ़िया के एते कथी ले मारली जे बुढ़िया हमरा दुआरि पर काने छलै ढेरी हमरा कहलकै सरपंच साहब हमर बेटा पुतोह बड़ मारि मारलकै सरपंच झूठ बाजै साहब छियै? डरो लागै छै हमरा बेटा पुतोह सब अथी कए दे बड मारि मारी अच्छा हमरा पूछा दे ना तू स्थिर रह ना स्थिर रह ना अहाँ पागल तागल भए गेल छियै हम कथी ले मारबै एकरा पूछियो तऽ हमरा कनिया से मारलियै एको थप्पड़ ये नहि ये बाहर से तुरंत आबिते रहलै हम तऽ कहले कि ना बाहर से एबे करलियै एकरा हम मारे देबै खाय लए मांगलकै खाय लए देलियै खाय लए मांगलकै तऽ दालि भात तरकारी केने रहै से देलकै खाय लए खा लेलकै एक अथी आ अपने चलि गेलै काने दोनो सरपंच जी शुक्ला रोटी नून देने रहे काल्हि देखै छियै मार पीट जे केने रहे साड़ी और फाड़ि देने छै देखियौ ने साड़ी और फाड़ि देने देखियौ साड़ी और देखै छियै देखियौ ए साड़ी एकरा बात में नहि रहू झूठे बाजै ये रे बिना मारे की देखबै छै हैं? बिना मारे काने छलै नहि सरपंच साहब हम नहि मारलियै हमरा कनिया से पूछियो ई झूठ बजतै नहि मारलकै नहि मारलकै ई झूठ बाजै छै हाँ, झूठ बाजै छै। झूठ कते झूठ बाजै छी हैं देखै छै दुनू टा के बुझू, एके कते एके झूठ भाषा देखै छियै एके एके भाषा बजै छै हे बेसी जब अखन हमरा सामने में तेते कहै छियै नहि हेबै तऽ मारने छी ठीक है तू नहि मारने छियै सरपंच साहब हाँ? नहि मारलियै हम तोरा जुर्माना लगेबो आ जाइ छियौ थाना पर हम थाना तुरंत पर हाँ थाना थाना जे हेतौ तत मारि मारतौ जे अपने साथ बचबी ए सरपंच साहब हम नहि अच्छा ले मारलियै तू इएह बात छै एना करा ना अगला जुर्माना हम बान्हि दै छियै बान्ह कते 10,000 10,000 10,000 तोरा जुर्माना लगतो आ जाइ छियौ थाना पर जुर्माना हाँ थाना थाना जाइ छियौ अरे बाप। बुढ़िया के लए कऽ। हम एलियै बाहर से जे अहाँ लग पैसा रहै छलै, पैसो आर खर्चा भए गेलै, जुर्माना बान्हि देलकै। केना कऽ देबै पैसा एकरा? ए सरपंच साहब, पैसा तैसा हमरा लग नहि छै, बुझलियै? से हम बाहर से एलियै, पैसा तैसा कमा कऽ नहि एलियै। नहि नहि सरपंच साहब, हम जुर्मा हम नहि मारलियै बुढ़िया तुढ़िया के, बुझलियै? हमरा जुर्माना तुर्माना नहि बान्हू। तैयो जुर्माना कथी साथी में देबै? कहाँ किछो केलियै बुढ़िया के? तऽ हैं? हे, बेसी वजन है, मार के बुढ़िया के तोड़ के एकदम से पूरा फिट कए देला। कहै छै हम की केलियै? जुर्माना देबह कि हम साइन कए के जायब थाना पर? नहीं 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 नहीं, मुखिया जी, मुखिया जी, नहीं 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 नहीं, ये टांग पकड़ो मुखिया जी का। नहीं नहीं नहीं, अरे मुखिया जी, हम नहीं, मुखिया पैर जी की पकड़ छी, तू अपना माय का पैर पकड़ ले। ओकर पैर पकड़ा। हाँ। पकड़। हमरा माफ कए दे, हम तोरा माफ कए देथिन, नहीं तऽ नहि कहतै बात केहनी। मार पीट कर बर्बाद कर रखन, प्यार पकड़ ली गए बाल ऊपर का से डर, ऊपर का से डर। तहु एक समय में बूढ़ बूढ़ हेबी दुनू टा। अच्छा, हे। अपने मारबो, कान पकड़े जा। हे, नहि देखी मारबै तोरा तऽ हम सामने कान मे। पकड़ै छियै, नहि सुन मारबै। हमर गप। चुप छी, नहि कानथिन, चुप छी। आब जे तोरा लड़ाई झगड़ा करतौ तऽ एकरा के छोड़बै नहि हम, बुझि गेलही? आब शांत रह, आब भए गेलै बात, बुझि सरपंच गेलै। साहब, आब नहीं जुर्माना लगता है? नहि। आब नहीं जेबै थाना पर? नहि। लेकिन नीक से रखबी ना। हाँ, नीक से राखबै। नीक से राखऽ परसो। सब चीज देबै खाय लए। हाँ। हाँ, बढ़िया से राखिह। अगर तोरा के गेलो तो बुझि ले दुनू नहीं नहीं, टा। आब नहीं जा देबै, आब नहीं जा देबै सरपंच ले साहब, आब ठीके नहीं जा छै। देबै। हे, आइ के बाद तोरा नहि किछो करतौ, बुझि गेलही? हे पिए चल। हाँ, चल चल। चल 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 चल। चल चल, घर में चल, घर में चल, चल चल चल, घर में जो एकरा बिछौना और साफ कए दै चिकन से तबे सुते ला। हम आबै छी तबे खेत से। जा। देखलिए दर्शक बंधु अपने सब, जे एहि वीडियो में हमरा साथे भेलै, यानी हम अपना माँ के साथे एना केलिए, उ व्यवहार अपने सब माँ के साथ नहि करबै। यानी माता पिता के चरणों में चारू धाम होइ छै, ताहि लए कऽ जे वीडियो में हम केलिए गलती, ओहन गलती अपने सब नहि करबै, बुझलियै? माता पिता होइ छै सबसँ बड़ा, यानी सबसँ सर्वश्रेष्ठ भूमिका रहै छै मातेके, ताहि दुआरे अपने सब एहन गलती नहि करब। जय हिन्द।